समाधि समझी देखो कैसा निराला है रे, समझी देखो। समाधि देखो कैसा निराला है रे, समाधि देखो। समझी देखो कैसा निराला है रे, समझी देखो। समधि जी आए हैं घोड़ा पर चढ़ के, समझी जी आए हैं घोड़ा पे चढ़ के, समधि जी आए हैं घोड़ा पर चढ़ के, समझी जी आए हैं घोड़ा पर चढ़ के। समधि जी घोड़ा पर चढ़ के अलखिन। अलखिन तऽ खुनते तऽ गांव के लोग की कहलखिन? आ वेशभूषा देख कर लोग कहे की छथिन? कहै छथिन? लोग कहे घोड़ा वाला है रे, समाधि देखो। समाधि देखो कैसा निराला है रे, समाधि देखो। समझी देखो कैसा निराला है रे, समझी समधि जी आए हैं हाथी पर चढ़ के, समझी जी आए हैं हाथी पर चढ़ के, समधि जी आए हैं हाथी पे चढ़ के, समझी जी आए हैं हाथी पर चढ़ के। ऐसा की समधि जी हाथी पर चढ़ के अलखिन। आइए की कहलखिन? लोग कहे हाथी वाला है रे, समाधि देखो। समझी देखो कैसा निराला है रे, समझी देखो। समाधि देखो कैसा निराला है रे, समाधि देखो। समझी देखो कैसा निराला है रे, हे सखी, आहे सब बाछरू विलम्ब होइया, पंडित जी के बजा लियो, कलश पूजन कराबे के छै। यो पंडित जी छियो। ओ पंडित जी, ओए ओ निपुत्र झा के बेटा कबूतर झा। ओए हम आलू तो झा के बेटा। मिथिला के पंडित पढ़ावे में बिजोर, हम तो मिथिला के पंडित पढ़ावे में बिजोर, हम तो मिथिला के पंडित। पढ़ावे में बिजोर, हम तो मिथिला के पंडित। पढ़ावे में बिजोर, हम तो मिथिला के पंडित। हे पढ़ावे में बिजोर हो, पढ़ावे में बिजोर हो, पढ़ावे में बिजोर हो। पढ़ावे में बिजोर हो, पढ़ावे में बिजोर हो, पढ़ावे में। हम तो मिथिला के पंडित पढ़ावे में बिजोर, हम तो मिथिला के पंडित पढ़ावे में बिजोर। हम तो मिथिला के पंडित पढ़ावे में बिजोर। हम तो मिथिला के पंडित पढ़ावे में बिजोर। आहे पंडित जी छी। जी जजमानी। पंडित जी गोर लगै छी। ओ पंडित जी, तहन गोर लगै छी। हम कोनो करिया लगाई छी? प्रणाम करै छी। अखन हम परना डरोरी से आयलहुँ हँ। ओ आशीर्वाद न मंगैया। आशीर्वाद? हाँ। कथी में लेब? काया में। कया में? हाँ। बर्तन उर्तन लैली है? आशीर्वाद कहूँ बर्तन में मिले छै? जजमानी, हाँ। हमर आशीर्वाद बड़ा ओजनगर है, खूब छहल के गिर जात। ओ यो पंडित जी, पंडित जी, आय कतेक मनगर है अहाँ के आशीर्वाद? आय ओ हाँ। एगो काम करू जजमानी, की? कठौता उठौता लैली है? ओ आशीर्वाद कहूँ कठौता मिले छै? जजमानी, हाँ। आशीर्वाद बड़ा ओजनगर है, खूब कहूँ छहल के गिर जात। ओ पंडित जी, हाँ। ई बताओ, ई मोटा हो गोर लगै छी? ओ पंडित जी, गोर लगै छी। हे ओ गोर लागै छी, ओ पंडित जी, गोर लागै छी। पंडित जी आ हमर भैया छथिन कुमार। ऐसा की हाँ हाँ हरिंदर जी। आ हमर भैया छथिन कुमार, हरिंदर जी के बहिनी मंगै छी। हे हमर भैया छथिन कुमार, हरिंदर जी के दीदी मंगै छी। जजमानी जी पंडित जी। अहाँ से दूरा पर बोला कहीं बेइज्जत करै छी। ए, स्वागत करै छी। ई किसिम किसिम के गाड़ी कि गाड़ी न हम दै छी ओ पंडित जी, स्वागत करै छी। एकटा बात पूछै छी पंडित जी, अहाँके स्वागत कैलहुँ हँ। अच्छा। अहाँके कनिया लेल, अहाँ लेल हाँ। नीक नीक कपड़ा देब। अच्छा अच्छा ठीक जजमान। आ हमर बाबा छथिन कुमार। अब लिउ बाबा अभी लग कुमार अहाँके छथि। आ अहाँके बाबा हमर बाबा छथिन कुमार। रुकना जाउ, अहाँके बाबा कुमारे छथि, अहाँके बाबा कुमारे छथि। ई बाबा जे देखाइ बैठल तकै छथिन आँख में गुटुर गुटुर। उ बाबा कुमारे ह। अभी तक ले बुढ़वा जहिया से बियाह भेलै तहिया से कुमारे है। बाबा कुमारे हतु। आ हमर बाबा छथिन कुमार, अहाँके आथर बाली मंगै छी। हमर बाबा छथिन कुमार, आथर बाली मंगै छी। जजमानी हाँ देख लू की सबके गाड़ी पढ़ै छी, हमरा बड़ा नीक लगैया। हरिंदर जी के बहिन के जे आथर बाली के गाड़ी पढ़ै छियै, देख लियू ए, अखनी हम उखड़ जायब। ए रिश्ता में की लगैया? रिश्ता में आँय? के लगैया? अरे वे एहि महीना से पहले उनके ने ठर सगाई करैली है। एहि महीना से पहिले? ओ पंडित जी सगाई तो सुनने थलिए, छठ सगाई केहन होइया? ठर सगाई होइया ना? ए विवाह होइया, शादी होइया, ई ठर सगाई त आई पहली बार सगाई होइया, ठर सगाई केहन होइया? ठर सगाई होइया केना से बता दू। केना? लड़का लड़की भाग के चल गेल। अच्छा। आ गार्जियन गेल ओकरा पकड़ के लैलक। अच्छा। आ थाना में खड़े खड़े बियाह करवा देलक। आहा। ओकरे ठर सगाई कहैया। ओ पंडित जी हाँ। तखन बड़ा विलम्ब भ गेलै, लगन 4:45 है अपने। चलियो, मंदिर आइयो। पर हबियो। जजमानी ई लोटा मोटा ई सोटा कैला लेले? सबके काज छै। की की काज छै कनि लेकिन बताउ। जजमानी एगो बात कहू? कहू। लगन टनटनायल है। लगन टनटनायल है। लगन के समय भेल है। लगन करकरायल है। हाँ अखनी लगन के समय भेल है, हाँ। जल्दी से विध करवा ली। ओ पंडित जी हमरो दोसर ठाई जाके छै। जल्दी चलू, समधी सरकार कलश पूजन करवाओ। हाँ समधी साहब के दियौ त कलसा दियौ, कलसा दियौ। समधी साहब उठ जाओ। पढ़ू। ए समधी सरकार पढ़ू छरू। पढ़े ला कहै छी समधी साहब। पढ़ू। पढ़ा दियो, निमन से पढ़ा दियो। निमन से पढ़ा दे। हाँ हाँ अपना जगह है, बेईमानी ना करबे, कटबे ना, ना तो दक्षिणा में कटौती हो जाए। एने हमर सबके शंभू यादव जी बैसल छथिन, दक्षिणा ले ले छै। समधी साहब मंत्र पूरा, हाँ पैसा मंत्र पूरा उसा ले पढ़ाबियो तो दक्षिणा मिलत। पैसा उसा ले लिए दक्षिणा ला? न है। न है, न है तो की करब पैसा उसा ले ले। हाँ हाँ पढ़ू ता पढ़ू पढ़ू ना। पढ़ाब तब न। ना पढ़ाई लिया, ना पढ़ाई लिया। पढ़ू ओम ओम अपवित्रो ओम पवित्रो पवित्रो बा पवित्रो बा सर्वा सर्वा बहान चो। पंडित जी त गाइड पढ़ै छी। आयो पंडित जी, माने अहाँ मंत्र पर आबो एलियै कि रिश्ता फरियाबो एलियै? ई गड़बड़ वाला हो गेल ना। 2024 वाला न्यू पन्ना उल्टाओ। निमन वाला नयका वाला पढ़ियो। नयका वाला। हाँ पढ़ू मंगले मंगले सोई। पढ़ू ना कस का कथी दूध कट्टू लेखा बोले छी। पढ़ू मंगले मंगले सोई मंगले मंगले सब आ पंडित जी यहाँ के बहनोई। यो पंडित जी अहाँ फेर गारि पढ़ै हो छी। पंडित जी ई रिश्ता फरियाबै छी। हे पंडित जी तेरी बहुआ छिनारी। आहा हे पंडित जी तेरी बहुआ छिनारी। हाय रा गोजला मोटर गाड़ी। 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 हाजीपुर के केरा बनारस के पेरा सरबजीपुर में आके गिरा देली डेरा। हाजीपुर के केरा बनारस के पेरा उबंदरा में आके गिरा देली डेरा। आ करेला ये ढोलक वाला जयारी करेला ये साधु सगयारी। हाय राम चलब मोटर गाड़ी। हाय आ देखियो शंभू यादव जी ई पंडित जी के जे अहाँ एते निमन गारि देलिए। शंभू यादव जी 101 रुपया के दान देखलू दै एना ना छथिन। एना ना करै छी। डॉन साहेब देखू तो ई धोती के दशा ई तो देखू तो धोती के दशा ऐसने ऐसने जजमानी। पंडित जी के देलकै धोती फाड़। पंडित जी के देलकै धोती फाड़ मिथिलानी सखी। पंडित जी के देलकै धोती फाड़ मिथिलानी सखी। पंडित जी के देलकै धोती फाड़। हरिंदर जी के बहिनी गेलै न। आ बैठो बैठो। आ पंडित जी हरिंदर जी के बहिन के कथी कहबै? जजमानी पीत जुआल जाइए जजमानी। देखलू अखन देखलू। बैठू बैठू। ई दूरा पर बोला के बैजत ओ बैजत न ई ले रे छौड़ा रे मौसी के दे दिए ले ले जो। ओ पंडित जी नीक मंत्र पढ़ाओ नीक मंत्र। अच्छा से नीक मंत्र वाला। पढ़ा दीजिए। हाँ पढ़ू जज पढ़ू तो समझी साहब पढ़ू पढ़ू तो हाली हाली पढ़ू। ई पंडित जी के जुलुम पर जुलुम। पंडित साहब पढ़ू पढ़ाओ मंत्र जल्दी जल्दी पढ़ाबियो। पढ़ू मंगलम मंगलम भगवान विष्णु भगवान विष्णु मंगलम मंगलम गरुड़ ध्वजा। समझी पढ़ल लिखल ना है। आय कलशा उठाऊ ना एगोटे आ जल्दी से लिउ पंडित जी। चलू कलशा में नेक दियो। नेक दियो। एक कलशा में दियो मलिन रुपैया बोलो समधिरैया। एक कलशा में दियो मलिन रुपैया बोलो समधिरैया। अब हो तुम समधिरैया अब हो तुम दशरथ रैया। अब हो तुम समधिरैया अब हो तुम दशरथ रैया। कलशा में दियो लाडू भैया बोलो समधिरैया। भारी भारी दिहले बहिना सखी लाए दिहले भरे भरे डाला सखी लाए दिहले बहिना सखी लाए कलशा में दिहले बाबी साथ जजमानी हमर दक्षिणा दिउ, दक्षिणा। केते भेल दक्षिणा पंडित जी? हरिंदर जी, हमर दक्षिणा। यो हरिंदर बाबू, पंडित जी के दक्षिणा दो दियो। हमर दक्षिणा जी। 500 में 50 गो कम। 500 में 50। हरिंदर बाबू। 450 भेल। ना, ओते लेबे हम। कते लेबै? 500 में 50 गो कम। 500 में 50 गो कम तो 450 ना भेल। ओते ना लेबे। हाँ। कितना ले? 500 में 50 गो कम। समझ गेली, समझ गेली। आओ, 551 रुपया लेबै। हाँ। हरिंदर बाबू, देने दियो पंडित जी के दक्षिणा। पंडित जी के दक्षिणा दिउ। हाँ। अहाँ अहाँ से न मंगै छै। तब। हाँ, दऽ दियो, पंडित जी के दक्षिणा दियो। आओ, चलो आगे की ओर। ए समय तिलक चढ़ावन, आओ, दुल्हा सरकार के तिलक चढ़ावन। कहाँ से?